सदर हॉस्पिटलमे हम एक लुक देखबै छी 60 डेजके। अहाँ सबके बता दी जे एखन हम मधुबनी सदर हॉस्पिटलमे छी आ बिस्तर, मच्छरदानी सब वएह देलखिन हॉस्पिटल तरफसँ। हँ, हॉस्पिटल तरफसँ जे छै से छै। डेंगू वार्डके लेल। हँ, बहुत। की अहाँके एतऽ पेशेंट छथि? जी, हमर पेशेंट, हमर लड़का भर्ती छै। आ तऽ व्यवस्था केहन छै? व्यवस्था बहुत ही अच्छा छै। आ व्यवस्था अच्छा छै? यहाँ पर सिविल सर्जन महोदय छथिन, अपने आबिके देखरेख करै छथिन। सिविल सर्जन अपने अबै छथि? हँ, अपने सुबहके अबै छथिन और देखै कतऽ कमी छै, कतऽ की छै, ओकरा पूरा करै छथिन। पूरा पूछताछ पूरा नीक पूरा जकाँ। पूछताछ बहुत यानी नीक। कहि सकै छियै जे सेवा नीक जकाँ हँ भऽ जी रहल जी छै। पेशेंटके जे होबाक चाही, ओ अहाँके सिस्टर हुए, यहाँके नर्स नर्स या जे डॉक्टर छै। साहब अबै छथिन तऽ आओर दवा वगैरह बहुत ही बढ़िआँ करै छथिन, बहुत बढ़िआँ देखरेख करै छथिन। जय मिथिला। हम सरोज अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी जे अहाँ सब देखनहो हेबै जे तेजस्वी यादव मेडिकलके तरफ जे छै से बहुत ज्यादा ध्यान दै छथिन अहाँके हर अस्पतालमे। जेना 60 डेजके ओ देने छलखिन हेँ जे हर तरहसँ इम्प्रूव होबाक चाही। कहि सकै छियै एक तरफ जे स्वच्छ बिहार जे छै, ताहिपर ज्यादा फोकस देल जाइ छै आओर हॉस्पिटलमे चूँकि हॉस्पिटलके बात अबैए तऽ सबसँ ज्यादा स्वच्छता जे छै से हॉस्पिटलमे ही माँग होइए, जतऽ पेशेंट जे छै से एकटा शान्तिके नीक लागै छै, शान्तिके प्रतीक छै। तऽ आइ हम अहाँ सबके मधुबनी सदर हॉस्पिटलके सीन देखाबऽ लए एलहुँ हेँ, जे देख सकै छियै जे ई मधुबनीके सदर हॉस्पिटल अइ, जकर देख सकै छियै काया जे छै से पूरा पूर्ण तरहसँ पलटि गेल छै आ स्वच्छ अभियानके तरफ कहि सकै छियै जे एक कदम आगाँ बढ़ि चुकल अछि। अखन हमरा साथ सदर हॉस्पिटलके सी एस सुनील कुमार सर छथि हमरा साथ, हम हुनकासँ बात करै छी। सर, अपनेके सबसँ पहिले तऽ मिथिला तक न्यूजमे स्वागत अछि। धन्यवाद, धन्यवाद। आ ई 60 डेजके जे ई अभियान अछि, ओहिमे अहाँके हॉस्पिटल बहुत आगाँ गेलैए। केना की 60 डेजके बारेमे कहै चाहै छियै? 60 डेजमे हमरा सब एक तऽ होइ छै इंटरनल स्ट्रेंथ आ एक होइ छै एक्सटर्नल। ये हमरा सबके भेटल छै काज कि 60 डेजके विदिन आप लोग अस्पताल का लुक चेंज होना चाहिए, जे छठमे जे बाहरसँ अयथिन सब सबगोटा दिल्लीसँ, बम्बइसँ, तऽ हुनका सबके देखेबाक चाही कि नहि सो परिवर्तन छै पहिलकासँ। आओर अस्पतालमे अगर स्वच्छता नहि रहतै तऽ पेशेंट्सके मतलब कि आकर्षण पेशेंटके नहि बढ़तै। ई लेल पहिला हमरा सबके छै कि हमलोग, हमरा सब अस्पतालके आकर्षक बनाके मैक्सिमम प्रयास कयल जाय। तऽ ओहि क्रममे एकदम घुसलाके साथे जे पेशेंटके जे जे रिक्वायरमेंट छै, सबसँ पहिने पेशेंट अबै छथिन तऽ हुनका सबके बुझल नहि रहै कि कहाँ पर क्या है, कहाँ जाएँ, कहाँ पर आउटडोर है, कहाँ दवा मिलेगी। तऽ ओकरा सबके जेनाहि घुसतै तेनाही "मे I help you" काउंटरके स्थापना हमरा सब नया कयने छियै, जे जस्ट जेनाहि घुसतै कोइ पेशेंट तऽ तुरन्त ओकरा सबसँ पहिने "may I help you" counter भेटतनि हुनका सब। ओकर बाद जेनाहि आगाँ बढ़लासँ एक नया चीज कि पेयजलके हमरा सब एक 80 लीटरके कूलर प्लस आरओमे पेयजलके, जे कि एकदम शुद्ध शुद्ध आओर स्वच्छ पानि हुनका सबके भेटैत रहै, तऽ ओकर व्यवस्था हम जस्ट काल्हि ओकरो इंस्टॉल कयने छियै। वातावरण खुशनुमा रहैके चाही, तऽ ओहि क्रममे पौधारोपणके कार्यक्रम भी हमरा सब किछु औषधीय प्लांटके साथ साथ किछु ऑर्नामेंटल प्लांट, जेनाकि सीजनल फ्लावर्सके ओकरो पौधारोपण भेल छै, जाहिमे कि मनोरम रहै तऽ पेशेंट सबके बीचमे रिकवरी जरा फास्ट भऽ जाइ छै। ओकर अलावे हमरा सब ओपीडीमे डिस्प्ले बोर्ड, जाहिमे कि एकदम पूरा देखाइत रहै छै कि नहि किस डॉक्टरके ड्यूटी कब है, कौन सी दवा कितने मात्रामे उपलब्ध है, ओकर एकदम चलैत रहै छै डिस्प्ले 24 आवर्सवला। कोइ भी इन्फॉर्मेशन गैदर कए सकै छी कि हमरा सबके भी कोन डॉक्टर साहब कइठाम भेटथिन, कितना दवाइ हमरा, कोन कोन दवाइ उपलब्ध छै, ओकरो डिस्प्ले भऽ रहल छै। ओहिठाम बैठैके लेल दिक्कत छलै, तऽ बैठैके लेल हमरा सब मैक्सिमम ओहिठाम चेयरके इन्तजाम कयने छियै। ई सब भेलै कि बाहरी साजो सज्जा। पेशेंट सबके बैठैके दिक्कत छै तऽ हमरा सब चार सेट, अभी 60 टू 70 पेशेंट्स हमरा सबके छै कैपेसिटी, because model hospital बनि रहल छै, तऽ ओहिमे पेशेंट सबके भी बेड सैया हमरा सबके सीमित छै, तऽ 70 टो तऽ अटेंडेंट भी रहतै ने। 70 अटेंडेंटके रहै लेल हमरा सब चार नया सेटके निर्माण कयने छियै, जेकि आब कतहु पेशेंटके ई कम्प्लेन नहि रहै कि हमरा सबके बैठैके जगह नहि छै। ओकरा सबके व्यवस्था कयने छियै हमरा सब। अन्दरमे फेर देखल जाय तऽ आन्तरिक व्यवस्था, आन्तरिक मजबूती प्रदान करै लेल हमरा सब मुफ्तमे जितना भी तरह 37 तरहके जाँच छै, सैंतीसो तरहके जाँच हमरा सब कए रहल छियै। कुत्ता काटैके दवाइ, साँप काटैके दवाइ, प्लस नॉर्मल जितना ड्रग छै, सब एवेलेबल छै। आजकल एकोटा बेड खाली नहि रहै छै। रातोमे सिजेरियन सेक्शन होइ छै, जेकि 2-4 साल पहिने नहि होइ छलै। 2 साल पहिने अभी बेडके कमीके वजहसँ बहुत पेशेंटके हमरा सब नहि राखि सकै छियै, because बेडे नहि छै। बट जितना आबै छै हमरा सबके कैपेसिटीमे, रातोमे सिजेरियन होइ छै, रातोमे डॉक्टर साहब रहै छथिन। समूचा सबटा बेड भरल छै। डेंगूके लेल अलग वार्ड छै, ओहोमे अभी जेबै तऽ चारिटा पेशेंट छै। ओकरा एकदम डेली डॉक्टर साहब डेली राउंड लेथिन, ओकरा डेली देखनाइ जरूरी छै, मैंडेटरी कए देने छियै। हमहूँ 34 दिनसँ लगातार हमहूँ जा रहल छियै। तऽ इएह सब तऽ प्रयास जारी छै अपन हमरा सबके अस्पताल थोड़े पुरान अस्पताल छै, बट नया अस्पताल बनैमे विलम्ब छै 1 साल अभी, बट हमरा सब जितना छै हमरा सब ओकरे हमरा पूरा सजाके हमरा परिवर्तन जस्ट एविडेंट करैके हमरा सबके प्रयास चलि रहल छै। आ कतहु ने कतहु मरीजके जे छै से एना घरो दुआर लोक कहै छै जे स्वच्छ रहै छै तऽ कनि नीक अहाँके अपना आपके तबियत जे छै से नीक सुधार लागै छै। तऽ कतहु ने कतहु अस्पताल नीक जकाँ स्वच्छ रहतै तऽ मरीज सबके बीमार जे छथिन से अपना आपमे कनि बेटर फील करथिन। तऽ जेनाकि किछु कमी कहि सकै छियै, कतहु ने कतहु ब्लेम जे छै से डॉक्टर सी एस पर लागि जाइ छै, लेकिन कतहु ने कतहु कमी रहै छै। जतबे उपलब्धता रहतै हॉस्पिटलमे ततबे, जेनाकि अखन देल जा रहल छै तऽ पूरा तऽ पूर्ति छै आ ओहि तरहसँ अपनेके तरफसँ सभटा भऽ रहल छै। तऽ केना की लागि रहल अइ जे मधुबनीमे जे छै से ई अस्पताल सदर अस्पताल जे छै से किछु दिनमे ई 30 डेज होइत होइत से 4 चाँद लागि जेतै? हँ, बिल्कुल बिल्कुल। 12 नवम्बरके डेट छै, मीन्स सेकेण्ड वीक ऑफ नवम्बर तकमे हमरा सबके यथासम्भव प्रयास कए कऽ ओकरा पूरा, मतलब कि जे रिक्वायरमेन्ट हमरा सबके देल छै कि इस पैरामीटर को फुलफिल कर लीजिए, ओकरा कए लैके छै, हमरा सब कए लेबै ओकरा। आ कतहु ने कतहु 60 डेज जे छै से ई मधुबनी सदर हॉस्पिटलमे 4 चाँद लगा देलक। आ जेना सी एस सुनील कुमार सर कहलथि हे जे एंट्री करबै तऽ सबसँ पहिले जे सदर हॉस्पिटलमे कतहु जायके छै, नहि जायके छै, से दिक्कत होइ छलैए, से हम आबि गेलियै I help U, जतऽ आबि कऽ एतऽ अहाँके जतेक हेल्प लेबऽके हेतै से हम एतऽ एबै आओर हिनकासँ जे छै से हम सभटा हेल्प लेबै। आ जेनाकि ओतऽ देखलियै मे I help U आ पूछताछ केन्द्र, जे एतऽसँ हम पूरा पुछबै जे कतऽ की देखेनाइ छै, कतऽ कोन वार्ड छै, से एतऽसँ हम पूछैत निकलि जेबै। आ स्वच्छता एक कदम जे छै से स्वच्छताके ओर, आ जे अहाँ देख सकै छियै ई सदर हॉस्पिटल अइ। काका, आब कतहु थूकऽ तूकऽके नहि छै, एम्हर उम्हर नहि थुकबै, स्वच्छ अभियान छै। हँ, आब एम्हर उम्हर नहि, एकदम स्वच्छ देखै छियै, पूरा स्वच्छ छै, एम्हर उम्हर नहि थुकबै। देख सकै छियै जे पूरा एतऽ साफ सुथरा छै। आ जेना अखन दीपावली जे शुरुओ छै आ रङ्गाइ पोताइ सेहो छै, तऽ कहि सकै छियै दीपावलीके सेहो एतऽ इन्क्लूड कऽ लेबै, लेकिन एतऽ 60 डेजके अभियान चलि रहल छै। आ जेना सर कहलथि हेँ जे प्लांट सबके सेहो रोपनाइ, पेड़ पौधा जे छै आ सीजनल पेड़ पौधा छै, तकरो सबके लगा लगेलखिन हेँ, ताकि जे छै से 4 चाँद लागे अस्पतालमे। मरीज छथिन या हुनकर जे पेशेंटके लोक छथिन से एतऽसँ पीथिन। सबसँ नीक जे 60 डेजमे जे चलि रहल अइ अभियान से देख सकै छियै। आ कहि सकै छियै जे मधुबनीके जे छै सदर हॉस्पिटलके जे छै से काया पूरा नीक जकाँ पलटि गेलै। आ शेडके बारेमे सेहो जिक्र भेलै जे एतऽ देख सकै छियै शेड लागल गेलै। आ बैठकके जे छै से कहलखिन हेँ जे ओकरो कुर्सी सबके जे छै से 13 नवम्बर तक जे छै से डेट छै 60 डेजके जे पूरा भऽ जेतै। आ किछु जे पहिलेसँ छै आ किछु जे छै से कुर्सी सबके सेहो अहाँके बैठकके लेल एतऽ लगायल गेल छै। आर कुर्सी सब जे छै से 13 नवम्बर तक जे छै से शेड सबमे जे छै से पूरा व्यवस्था भऽ जेतै। मरीजसँ लऽ कऽ जतेक मरीजके सङ्ग आदमी एथिन हुनको सबके, जेना देखैत हेबै, नया चेयर सब लागल छै। आओर एम्हरो शेड जे छै से लगायल गेलैए, जे शेडके जे छलैए से अस्पतालमे बहुत कमी छलैए, से एम्हरो शेड लगायल गेल छै। आओर एहिमे बैठकके लेल जे छै से कुर्सी सेहो लगायल जेतै। आ मे जे सदर हॉस्पिटल छै से आब कनि बदलाव भऽ रहल। एहिसँ हम 5 साल पहिलो अबै छलियै हँ तऽ आबऽके मन नहि करैत रहै छलैए, एतेक गन्दगी रहै छलै, घिनायल रहै छलै, लेकिन अखन जे हम काल्हि एलहुँ हँ एकदम साफ। अखन ई 60 डेज जे छै से अभियान चलै छै, एहि 60 डेजमे पूरा एकदम सफाइ भऽ जेबाक। जी, तऽ हमरो बुझा रहल अइ जे नहि, किछु परिवर्तन भेलैए एहिमे। हँ, परिवर्तन। आ कतहु ने कतहु कहि सकै छियै जे 60 डेज तेजस्वी यादव जे स्वास्थ्य मंत्री बनलथि हेँ, ओ चालू केलखिन हेँ, तऽ ओकर किछु ने किछु देखा रहल छै। ओ कार्यके जे छै से हुनकर देखा रहल छनि जे अस्पतालमे कतहु ने कतहु जे बदलाव नीक जकाँ भऽ रहल छै।